हे भगवान, भोरे पराते पहर कोन बझनिया के दर्शन भ गेलै से ने जान, आइ हमर भरि दिन खराबे रहतै। आइए माय, अहीं हमरा ताना मारबै तऽ सर समाज के लोक हमरा नहि ताना मारतै? अहीं नहि समझबै तऽ दोसर कोइ समझतै? ताना नहि मारियो तऽ कथी करियो? तोरा धूप आरती देखाबिया? आँय, हमर सबटा सपना के तऽ चकनाचूर कऽ के धऽ देली। आइ गे धोछिया, ई कलरबा बेटी बझिनिया, हम अपना बेटा के बियाह इहे दिन देखा के लागी केने रहियै। आँय, अखनी तक पोता के आँखि देखेली? आइए माय, बाल बच्चा हम अपने से नहि होइ दै छियै कि भगवाने नहि देखे तऽ हम कथी करियै? एहिमे हमर कोन कसूर है? तोहर कोन कसूर है? आँय, सबटा तोहर कसूर हो। जब हमर वंशे आगा नहीं बढ़तै तऽ तोरा सन बझनिया के खिया पिया के कथी कोही मोटाबियै? चल निकल हमरा अंगना सब भी कभी, कलरबा बेटी, चल निकल, निकल न, निकल न। मुंह ताके हबे टुकुर टुकुर मुंह भने निकल गेलै धोछियाई। आँय, हम अपना बेटा के दोसर बियाह कऽ देबै, सुंदर लड़की खोज के कर देबै। एहि बजनिया के तऽ कम से कम भोर साँझ मुंह तऽ नहीं देखऽ पड़त। हे राम! जे कह बम बम भैया हो, तोरा वजह से ने हमर जीवन सुधरि गेल की। देखी भाई, भगवान कहै छै दुनियामे भेजले छियौ ने तऽ आदमीके आदमी मदद करैके चाही, आ हम तेहने आदमी छी, कोइ चीजके मदद रहतौ ने पीछा हटैवला आदमी नहि छी हम। हे भगवान, कते जांच लै छ हमर, कते उलहन उपराग हमरा सुनबै छ। एगो संतान के खातिर अते दुख छनर दे त तोरा नीक लगैया? बाप नहीं हो, बूढ़ मतारी हो, गरीब दुखिया छी, जाओ त जाओ कत। सास जिया नहीं दैया, कुछ तोरा माया नहीं लगैया? हम गोर लगे छे भगवान, सबके लागे आँखि खोलने छ, हमरा लागे छ आँखि मुनि लेने। कोनो चमत्कार कर दे भगवान, एहि झोली में हमरा एगो संतान डाल दे भगवान, गोर लगे छे, नहीं तो जाके कतौ मर जेबै, हम नहीं जी सकबै। की करियो भैया, कमाई चढ़ता कतू तब बन। भौजी। हाँ बम बम, कथी भेल? भौजी, कथी भेल? कैला कने छियै एना भोकासी पारि के? ये बौआ, हम कानू नहीं तऽ कथी करू? हंसू? हमर नसीबे में भगवान लिख देने काने सिवा कुछो नहीं। अहाँके नहीं है मालूम, एगो बच्चा खातिर हम दिन राति ताना सुनै छी। हमर सास नहीं खुद हमरा पहचाने है तऽ गांव समाज के लोग हमरा कथी पहचानते, कथी समझते? ये भौजी, बच्चा न होइए ने तऽ अहाँ सब अपने पागल छी, हम कथी कहू अहाँके। ये अपने ढलके वर ओम धन्वंतरी आयुर्वेद चिकित्सालय, ओहिया जाउ, चेक कराब, भगवान के कृपा से अहाँके धिया पुता होइत। ये बम बम, एहन एहन डॉक्टर कते के देख लेलिए, ढौआ चूसि लै आ कहै भऽ जेतौ बौआ, आ नहि होइए तऽ हम केकरा पर विश्वास करू? आब हमरा डॉक्टर पर नहि होइए विश्वास। ये भौजी, अहाँ एक बेर विश्वास कऽ के ओहि हॉस्पिटलमे जाउ, विश्वासे पर दुनिया टिकल है। हमरा पर भरोसा नहि होइए ने, यही पोठिया पुछियौ, एकरो घरवाली के कहाँ धिया पुता होय? वही धन्वंतरी हॉस्पिटल में गेलै तऽ धन्वंतरी महारानी के कृपा से एकरा बेटा भेलै। हाँ ये भौजी, बम बम भैया सही बात कहिया यो। हमहूँ बहुते राजे राज बुएली, लेकिन कतहु नहीं ठीक भेलै। आ ओतऽ ही जे गेली नहीं भौजी, तऽ हमरो घरवाली के बौआ भेलै, बुझलियै? हाँ भौजी, बिल्कुल चिंता न करू, जाउ इलाज कराउ, डॉक्टर के अनुसार दवाई खाउ, आ तब जे न ठीक होती न, पूरा पैसा तक रिटर्न होइ छै हॉस्पिटल में। साचो? झूठ बाजि के हमरा कथी होतै से कहू तऽ? अहीँके भलाई ला ने कहै छी हम। हाँ ये बौआ, अहाँ तऽ सहिए कहै छी। हम जाइ छियै, माय से पैसा लेबै आ कहबै जाय लागी। बहुत बड़का हॉस्पिटल है, बढ़िया हॉस्पिटल। वही गेठिया, बातरस, पैरालिसिस, बवासीर लगाइत बहुत किस्म के रोग के उपचार होइ छै। ये बौआ, आब अहाँ बात पर हमरा विश्वास होइए। जाइ छै, मायके कहबै ढलके बड़ लऽ कऽ जाय लए, ओतऽ बढ़िआँ डॉक्टर है तऽ जेतै। हाँ हाँ, जल्दिए जायब, जल्दिए चलू, पहिले घरे चलू। चला चला। आ कहाँ जाइत रहलियै नी? जी हाँ, रोग के विवरण सब पेट के दुखाई, ज्ञानो, गोला, गैस्ट्रिक, हाइड्रोसिल, बवासीर, गठिया, मिर्गी, मधुमेह, पथरी, लकवा, दम या निमोनिया, सपन दोष, चमर रोग में दाग, दिनाई तथा कोनो प्रकार के रोग के आयुर्वेद दक्ष तथा अनुभवी डॉक्टर, कविराज तथा वैद्य द्वारा सफल उपचार करैत अछि। ध्यान देब, एहिठाम बाजोपन के सफल उपचार करैत अछि। ई उपचार के लागी श्रीमान आ श्रीमती दुनू के संगे आबऽ पड़त। हमरा सबके विशेष सेवा सब गरीब तथा असहायक बिरामी के लागी 25% छूट के व्यवस्था, जेठ तथा वृद्ध नागरिक के लागी 20% छूट के व्यवस्था आ अतबे नहि डॉक्टर आ वैद्य के सलाह अनुसार औषधि के पूरा कोर्स केला के बाद रोग यदि नीक नहि हैत तऽ औषधि आ सेवा शुल्क समेत फिर्ता सेहो कयल जाइ छै। संपर्क स्थान ओम धन्वंतरी आयुर्वेदिक चिकित्सालय, ढलकेवर पार्क सँ पूर्व, पानी टंकी सँ करीब 100 मीटर पूर्व, रोड सँ उत्तर साइड में। संपर्क नंबर 98 078 40 4 67 आ 98 6 44 64 0 26।